ए बाप रे बाप, कते काम ई करिय से। ए सब अहीं कऽ देलियै? तऽ हम नहि केलियै, के केलकियै? ए भाई, ई सब कटली हम। हम कटलियै। बुद्धि से कटने होबे। ए। हाथ गोर चला के तो हम ही कटलियो ना। नहीं नहीं, हम कटलियै ने। अहाँके बड़ बुद्धि रहते तो ई झाँका के उठैते आ तऽ ऑफिस के काम करती। ए जल्दी उठाओ। आइए, सुने ना। हाँ, बोलू ना। बाबू लग गेल रहलियै। कैला हम बाबू लग जाओ? रे कैला जाओ रे? सब दिन ई जमीन में हम सब एनाहिते खटैत रहो? तऽ की करबै? कुछ की करबै? की करबै जे की चाही अहाँके? कथी कहने रहलौ हँ तोहर बुढ़बा? कथी कहले छलै हमर बुढ़बा? केकरा जोर बियाह कर देलक हो बा? ए ते दिन नहीं देखली बियाह करे टाइम में। देखने रहती हो काई गति नहीं हुई तो। जल्दी जल्दी झाँका उठाओ। उठा लो। जल्दी उठाओ ना। कहूँ दुर्गा सही हो कभी। ये हमरा मोबाइल से छुट्टी हो भाई नहीं। हाँ हाँ, आब टाइम भऽ गेलै। चलू चलू। चल। नीक नीक अहाँके मन जोकर खाना बनल छै। जो तऽ कटाइए गेलै नहि? आब आब देखियौ ने, ओ जे है ने। हाँ, बोलू ने। ओकरो पंगवा दे। नीक रहतै कि पंगवा देबै तऽ आओर नीक रहतै कि। आ एते दूध तऽ साफ भए गेलै। हाँ। जे होय, हम तऽ बड्ड खुश छी। अहाँ खुश छियै? ए हम तऽ खुशे छी, बोलू ने। खुश छी आ मुँह सुखायल है? कहाँ मुँह सुखायल छै, बोलू। सुखायल है। नहीं छी सुखायल। रे भाई रे, अभी तो मुरझाया है। कहाँ सुखायल छी यौ? अहीँके ससुर हमरे बाउ। हाँ तो कथी? कथी, ई जमीन देले छली ने। तो देने रहले तो पाई कथी हमरे बाप देने रहले रे? हम देने रहलियै। यौ, हमर बाउ देले रहले या। उफ, अहाँ के बाप के नाम में खाली नमसारी मात्र नाम में रहला। फूलचंद देव महतो। उ ई वाला बात ने, हमरे बाउ के जमीन छी ने। तो पाई के देलके है? हमर बाउ देलकै है। हो बा रे, हम देलिए पाई। नहीं नहीं नहीं, हमर बाबू देलक है। अहाँ के बाबू देलक है? हाँ, हमर बाबू देलक है कि। रे, हमर बाबू देलके है। नहीं नहीं नहीं, हमर बाबू देलकै है। अहाँ हमरे घर वाली छी कि हमरे घर वाली छै ना? छी तऽ अहीँके घरवाली ने। तो पाई हम ही देने नहीं। रहलिए। नहीं नहीं नहीं, हमर बाबू देलक है। यौ, एने सुनू, ओनी कतऽ जाइ छी? यहाँ। ये ने। एनिहे आउ। चल चल। चलू। चल। चलू ने। हाँ, देखियो, ए ये देखियो ने, ढेर लगा देलकी। ई घोड़ा। कनिके घोड़ा फूकि फूकि देबै तऽ नीक ही हेतै ने। साँझ के लागे तो घूरा मस्त होते ने। हँ, ठीके छै, चलू। ई केकरो दियौ के ना है? नहीं नहीं नहीं, दे दऽ देब किनका, पड़ोस उड़ोसी के तऽ किनका काज लगतै ने। सबके दैये देबै तऽ अपना कथी रहि जेतै? तऽ कनी दऽ देबै तऽ की भऽ गेलै? हेल्प करनाइ जरूरी छै ने। अच्छा, चलू चलू। चलू। हेल्पे करैत रह। चलू ने, हेल्प करू। हाँ, जे कहबै से भऽ जेतै। अरे बा, कतऽ यौ सिटी वाला पहलमान बौआ, कतऽ एन्हर यौ? आँय, दुनू प्राणी के देखै छी, अचानक भेट गेली। कहू कहू, हाल समाचार केना है? ठीके छै, कहू। अपनो हमरो ठीके है। अपन सब सुनाउ। देखै छी दुनू की प्राणी कहू? देखै छी, कते निमन जोड़ियायल जाइ छी। कतऽ जाइ छी? हो जी। हाँ। अभी दुइये प्राणी छियै तऽ दुइये प्राणी देखबै ने। जहिया चारि गो होतै तऽ चारिो प्राणी, छओ प्राणी देखबै। अरे बाबा, भगवान कोनो गाम गेल है? हेबे करतै चारि गो की, केला नहि होतै? कहू, समाचार की है? सब ठीक छै। कथी कहैया अहाँके कनिया? हम कैला कर कथी करबी, हम कैला कुछ कहै करबी? तऽ है, बोलू अहाँ एना करैया, कथी केलियै ये से? भौजी, इहो बात सब भौजी लोग कहबे। अब की कर, मजबूर तऽ कहे पड़ी ने। कथी भेल गो से, एना केला करै छी से? कथू नहि होइए। तऽ फेर? कुछो नहि। तऽ कैला एना करै छी, कैला एना बजैया? भौजी, तोरा कोनो काम न? काम कहूँ नहि होय दुनिया में, काम केकरो सठले या? जा न तऽ हमरो जाइके है। कतऽ जाइ छी? तऽ ओहो बात तऽ कनिका बुझि लेती तऽ आ बजैया तऽ कनिका बुझऽ पड़ै ने। तो घरे आके बुझिया ना, तो जो रस्ते पर तू बुझबा तो सब तोरे कह देतो, तो बाकी घर में हम कथी ल जेबै से कह ना। अरे बाप रे, रास्ता पेरा कहि देबै तऽ हम अहाँके कथी कहले आँय? आ हम रास्ता पर नहीं कहबै तो अहाँ कथी कह लेब से कहू ना। वा हम कोनो झगड़ा करब अहाँके? नहि कहबै तऽ झगड़ा करब? या ने पूछि लिअ केना छी नहि छी। बड़ निमन छी भौजी। हँ। भोरे खाइ छियै हँ। आ साँझ के झकै छियै। कैला? आ तैयो टेंशन न है। आँय? बुझली? अरे बाप रे, जिंदगी झंडा फिर भी घमंड है। वाह। हाँ। बड़ निमन। हाँ रे बा। सुनू, एना करू, हम एहि बाजी चुनाव लड़ै छी, बुझली भौजी? हाँ, लड़ू ने। अहाँ जेना बजै छियै हाँ। तऽ अहाँ हमर पछाड़ी में रहब ना? रहबै की। एगो आरो लाठी भऽ जेतै भौजी। रहब, अहाँ लड़ू ने पहिले चुनाव, हम रहब अहाँके पीछे पर रहब। भौजिए के लऽ जायब। ए, ई ठीक रहितै तऽ एकरो लऽ जैती ने। यो हमरा नहियो लऽ जायब तऽ भौजी के लऽ जायब तऽ नीक होइत ने। एकरा इंटरेस्ट है घर वाला घरे में रहे, ओकरा अगाड़ी में रहे, रिमोट में जेना खोले है सावधान इंडिया फलना, उ टीवी देखे है तेनाहिते ओकर घर वाला रहे। तोरा बुझाय हो ओनाहिते रहे? ओना केना रहतै, मर्द पुरुष है तऽ बाहर नहि जेतै घूमे? ये तऽ उ वाला बात अहाँ बहुत नीक कहै छी। भौजाइ छी तऽ ई संस्कार वाला देबै ने, आ ई कहबै बौआ जाउ दोसर कोइसँ गप उप करू? से नहि कहलियै, हमर मतलब ओ नहि है। कहै छियै आब मरदे पुरुष है, बाहरे गेलै घूमे फिरिए तऽ ओहिमे कोनो आपत्ति नहि बात। केना ना पति से बात बुझतो, हम तऽ ओहिना देखैत रहै छी कते कोइसँ गप तप करै छै। अरे बौआ, गपे कऽ लेलकै तऽ की भऽ गेलै? मुँहे से नहि गप बिहान केलकै? गप केलकै, बिहान कुछ जे करती तऽ? कुछो कथी कऽ लेतै? ओकरा डर भर नहि है, कनिया के डर नहि रहतै? दुनिया में ओकरा डर नहि लगै छै। डर केला नहि रहतै? कनिया के डर रहतै। ए, से बात बुझै छियै? इहे संस्कार दै छियै, दियौ दियौ। से संस्कार के बात नहि, हम खराब बुद्धि नहि कहै छी कर। ए देवर भजाइ में भौजी। चलबे करी। अब कही नहीं, मरता क्या नहीं करता है ना, आ मर के कुछो केहू लऽ गेलै या? कथू नहि कोई लऽ जाइ, अखन के दुनिया में कोई नहि कुछो ले। भौजी, अहाँ कते नीक बुझै छियै। बुझलियै? आ ई जे बुझि जैतै ताहि दिना हम तैर जैतियै। आइ देखियौ, अभी अबै छी कतऽ से जानै छियै? कतऽ से अबै छी? पूरे जंगल साफ कऽ के एलियै। पूरा जंगल अहीं साफ केलियै आ यहाँ के कनिया देखै छल ठाढ़ भऽ कऽ? तऽ हम की करू? हमरा जमीन देले छै तऽ हम की करू? उएह करू गऽ। ये ई तऽ ई तरीका नहि ठीक भेल। अहाँके बहुत जमीन देने है तऽ अहाँ कहबै घरे वाला के साफ करू? नहि, घर वाला कते रहै छै सुतै लायक खाली। का घर वाला सुतीला नहि, घर वाला तऽ अहाँके हर चीज करै है। ई वाला उचित नहि नहि भेलै। कमा भौजी। कऽ दै है घर वाला तऽ करतै के तऽ? बिहान मानि कऽ चलू कनिया नहि ओकर बिहान सेवा सत्कार खाना करतै। बना के ने खुआते? आँय? खाना केना केना? खानो नहि बना के उचित खुआबै। भेल। खाना नहि बनाबऽ कहियो, घर वाला के लोक नहि कोइ खाना बना। तऽ हमरा बुते नहि हेतै खाना बने। एहिके मतलब अहाँके बाबू जमीन देने है हाँ। तऽ अहाँ कहबै ओकरा पैरो दबाबो तक दबा तऽ दे? दबातै नहि। बाप रे बाप, तब तऽ यही सन सन कनिया के कही। अखनु के जमाना निमन कह के राबा नहीं। तऽ लऽ जाउ ने देवर के। हम लऽ जियै देर के? आइए केहन बात बजै ए छियै? ई खराब बात छै। बाप रे बा, अहाँके चिकन बात कहलियै तऽ अहाँ कहै छियै लैए जाय लए दियोर के। बहुत नीक बात अहाँ कहली हमरा। एहन बात नहि बाजू। ए लऽ जाउ, जाउ जाउ देवर के, जाउ। कतऽ हम जाउ? देखा। कतऽ जाउ? लऽ जाउ देवर के। भौजी, भौजी। छी हमरा। भौजी है, ई जे चलऽ लगे है ओहिसे निमन भौजी है घर बनाबो कि हमरा। तू चलि जा, तू चलि जा। हमरे कहै हम छी रहि चलि जायब जा। एकरा जोड़ी, तू चल। हम तऽ नीके बात कहै छी। जा। हम नीके बात कहलियै, ताहि खातिर कनिया अहाँके केना करू हमरा? जा जा है, जा भाई जा। ए कहियो ने गलत सोचब हमरा बारे में आ गलत फ्रेमी रखबो ने करब दिल में, ए, बुझलियै? से वाला बात छै। हाँ, के नहीं छोट दियर है, हमरा आरके आगू में पोसायल पलायल है, उड़कल फुरकल है, बात बुझलियै? कहियो ओहन गलत फ्रेमी में नहीं रह। और और कथी कहू है, हमरा दियोर समान है, दियोरे माने। जा भौजी, जा जा। कहियो ने दोसर ढंग के सोचब हमरा बारे में। जाओ, जाइ छी अहाँके कनिया के समझा कर राख। तऽ जाउ ने, यहाँ ओकरो ले ले जाउ ने। हम ओकरा कतऽ लऽ कऽ जेबै? जाओ ना, जाओ ना, जाओ ना। कतऽ हम जाउ? आँय? हम तऽ जाइते छी अहाँ अपना कनिया के समझाउ। भऽ गेलै। भऽ गेलै, जाउ ने, केना ने गेलै भौजाइ जोरे? फेर उहे बात रे, कतऽ रखबै? कतऽ रखब? केहन सुन्दर भौजाइ है, ओहो ने सुन्दर लगे का हम चिनी निमन। जाउ। ई तऽ सफा हेबे नहि करो, तऽ ई कतऽ से सफा रहत? हमर मन नहि सफा, अहाँके मन सफा हेबा ने? हमर मन ई रे, हमरा जी का खोजलो से भेट नहीं भेटतो। जा जाओ, अहाँ से निमन भेटतै। चल चल, घरे चल। तऽ चल ने। रोडे पर देखे तखन तो वैसे भेले, अहो भेले, आरो घरे के लागि रहता ना। चल। हाँ। घरे चल। चल चल।